या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। लज्जा तऽ राखब चाही। गोर लगै छी मनसू काका। आह, खूब मस्त रहा, बम बम करा। एकदम अहाँ तऽ किताबे के चाटे में लागल रहै छी। या देवी सर्वभूतेषु कथी पढ़ै छी? औ राजा, किताब हाथ लागि गेला एखन धाक ई सरस तरंग में हम डूबल रहै छी। आ सुनू ने, तऽ उगना चलै छी महादेव जी के जल ढारै लए। किया, महादेव कोनो अपराध केलखुन हेँ? एहो ओनाहियो हुनकर शीत स्वरूप आ ओहिपर जाकऽ जल ढारऽ जे हुनका कोनो उपकार करबू? एहिसँ बढ़िआँ ओ लोटा भरि जल हमरा कनि नेबोमे धऽ धऽ जे फड़तै तऽ एकटा तूहो लऽ जइहऽ। मतलब महादेवके कहै छै जतेक महादेवके नहा दिअ तऽ प्रसन्न होइ छथिन। जल ढारू, लोक गङ्गामे जल लै छै, भागलपुर, सुल्तानपुर, फेर बाबा बैद्यनाथ धाम जाइए। सब मिथ्या छी सब। जे महादेवके स्वरूपके सोचबह तऽ महादेवके जलके कोन जरूरत छनि? ओ तऽ बर्फक पहाड़पर अपने बैसल रहै छथि, हुनका कोन जलके जरूरत छनि? हुनकर जल बहैया तऽ दुनिया जलसँ नहाल होइए। हुनकर गंगा जल जे चढ़बऽ जाइ छथुन, ओ तऽ कहै छै तुभ्यम वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पितम। हो हो, ओ गंगा जल तऽ हुनका जटेमे छनि, हुनका की चढ़बऽ जाइ? ई तर्क तऽ कोइ बुझबे नहि करियौ जे तऽ भगवानके देवता सबके जे आचरण छनि तकरे ने अनुयायी छियै हमसब, भक्त छै। देवताके तऽ प्रसन्न करैके तरीका खोजैत रहै छै लोक। हौ हौ, देवता सबके आचरणके यदि तू अनुपालन करबह तऽ पागल खानामे तोरा धऽ देतऽ, हरी छोड़ि देतऽ। की बात करै छह? एना कहीं भेलैए? देवता तऽ आस्थाके बात छै। ओ देवता सब इन्द्रके देख लियौ कतेक। आब तू इन्द्रके बात करै छह? हौ, इन्द्र सन नीच देवता तऽ कोनो रहबे नहि करथि केओ। जल देवता छथिन यौ। जल देवता छथिन। जतऽ कतहु एक रत्ती लोक तपस्यो करऽ लागल तऽ इन्द्रासन डोलि जायत। केओ कोनो पुण्य काज करऽ लागत तऽ इन्द्रासन डोलि जायत। आओर तऽ आओर अहिल्याके जे ओ पंचकन्यावला श्रेणीमे रखलखिन, ओ पाथर कऽ देलखिन, से किया से बुझल छह? किया? अरे, गौतम मुनिके स्त्री पर हुनकर कुदृष्टि पड़लनि, ओ कुकर्म कऽ लेलखिन हुनकासँ, ओ अपन पति श्राप दऽ देलखिन, ओ तऽ पाथर कोनो भऽ गेल। रहल तेकर पाछू कोनो लेख आब आलेख? एहि पाछा जोगाड़ आ कानून लेख कानून नहि छौ। इन्द्रके बात करै छह? एहो ओ जालंधरके पत्नी एते सती रहए, एते पतिव्रता रहए, ओकरा सङ्गे वएह व्यभिचार कऽ लेलखिन। हँ, ओ ओते चक्करमे ओ अपने जे छै से गलैत गेला तऽ श्रीखण्ड भऽ गेला। ओ जे बुझले छऽ सभटा जे किया तुलसीके पूजा होइए। आओर तऽ छोड़, हिरणा कश्यपके जे ओ प्रहलाद भेल छै से कोनो हिरणा कश्यपके संतान छै? आ एहन तरहक व्यभिचारी विश्वामित्र तपस्या करैत रहै तऽ अपन मेनकाके पठा देलखिन। आओर पूछा। नहि, से तऽ हमरा एते बुझल अछि कि सुख संवार, रंभा, शकुंतला, उर्वशी एते जे। हाँ, इएह जहन तोरा बुझल छह जे सची सन हुनकर सुकन्याके अछैत आ ओ से घड़ी रंभा मेनका सबमे डूबल रहथि, आइस करऽमे लागल रहथि, मद पी कऽ चूर। एहो दधीच सन मुनि बेचारा गरीब ब्राह्मण मुनि तपस्या करैत आ जाकऽ ओकर हड्डी मांगि लेलखिन। वज्र नहि खस पड़लनि जे कि ओ वज्र बन। लेकिन ओहि हड्डीसँ कते बेर कल्याण भेलै, ओ असुर समाज नष्ट भेलै। असुर समाज नष्ट भेलै हुनका ओते। कहिया असुर समाज नष्ट भेलैया? जखन कखनो असुर पनपै छलैया तऽ इन्द्रके तऽ बान्हि कऽ रखने रहनि मेघनाद। एहन कोन बात करै छै? तऽ भागल जाइ छलथि हेँ महादेव लगमे, ब्रह्माजी लगमे, बचाउ बचाउ। तखन ओ सब कोनो अवतार लए तखन बचाव। सबटा कुकर्म तऽ इन्द्रे केने छै। अच्छा, एगो बात, अहाँ तऽ खैर हर सब चीजके अहाँके तर्क जे होइए से अकाट्य होइए। मतलब जहन अहाँ हमरा समझबै छी तऽ बुझि लै छियै, लेकिन अहाँ अलग होइ छी तऽ फेर कहै छी कि की बाजि देलखिन। देखियौ, भगवान सब जे छथिन, हुनका लग जे राक्षस असुर सब आक्रमण करै छलैए तऽ ब्रह्मा लग जाइ छलैए। आ ब्रह्माके बात करै छह? छोड़ा हौ, हुनका सन तऽ पतित देवता एहि पृथ्वी पर नहि अछि। देखै नहि छहक, पूजा कालमे लोक सब सब देवी देवताके जे बचलहा अछत पछत रहै छै से एकेठाम ब्रह्मे नमः कऽ कऽ छोड़ि दै छनि। जखन ओ सतयुगमे अपन मनुष्य अवतार लेलथि तऽ अपन संतानेके पाछू केहन बात करै छै हौ। ई लोकसभ सुनत तऽ लोकके संस्कार खराब हेतै। ब्रह्मा तऽ सृष्टिके जनक छथिन। आइ तक ब्रह्माके सृष्टि की करता, ओ सृष्टि करऽ खाली जनै छथि। एहन सृष्टि तऽ तूहो कऽ लेबह एखन रोज, यदि परिवार नियोजनके कानून नहि रहत तऽ। ओ सब छोड़ऽ ने। नहि। ब्रह्मा नहि, हम ई कहै छी, हम तऽ कहै छलहुँ जे असुर सब जे छै 4टा मुँह रखने नहि हेतनि। ओ छथि स्थापित अथबल। हुनकासँ आइ तक जे केओ जहन केओ देवता सब हुनका शरणमे गेलनि तऽ कहियो आइ तक केलखिन? ओ कहथिन विष्णु लगमे जाउ, महादेव लगमे जाउ, हुनका ओते कहियो कोनो कल्याण भेलनि? अच्छा, ब्रह्मा तऽ पैघ छथिन विष्णु। आब विष्णुके जहन हुनका पेटसँ जन्मल छथि, कहै छथिन सृष्टिकर्ता, अपने कतऽसँ सृष्टिकर्ता रहता? ओ तऽ अपने विष्णुके नाभिसँ जन्मल छथि, ओ कतऽ सृष्टिकर्ता रहता? आ ब्रह्माके बात करै छह, एकोटा देवी देवताके तऽ विष्णु जी तऽ अवतार छथिन ने। आहो, विष्णुके बात करै छह तू? हुनका सन बहुरुपियाके कखनो माछक रूप धऽ लेब, कखनो कछुआके रूप धऽ लेब, कखनो कुड़हरि लऽ कऽ परशुराम बम्बाके गर्दन काटि देब, कखनो राम बनि कऽ कोनो स्त्रीके अत्याचार कऽ लेब, कखनो सुअर सुगर बनि जायब। हुनकासँ ई बहुरुपियाके तू भगवान आ देवता बुझै छह? पालन करता छथिन पूरा सृष्टि के विष्णु। पालन करता छथि, सहित घड़ी तऽ सासुरमे पड़ल रहै छथि, क्षीर सागरमे से सज्जा पर अपन समुद्रमे। आ तू कहै छह पालन करता? ओहि चालि पर ने भृगु मुनि जे छै से जाकऽ समुद्रमे मारलखिन एक एर। आ पालन करता कहै छह एकटा अवतार लऽ कऽ? हौ, हुनका सन छलिया के हैत? बालीके तीनिये डेगमे की से की नापि कऽ चलि गेलखिन। हमरा तऽ होइए जे बलि जे छै से बालीके बलि भऽ गेलै ओहि दिन, आ ओ बलि प्रदानोके प्रथा हमरा होइए ओहिसँ नहि निकलल होइ। बात करै छै के हँ, ओ जे समुद्र मंथन वाला अमृत अगर ओ नहि पियबतथिन देवता सबके तऽ की? छल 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 पूछै छियह, जहन दूटा प्रजाति छै तऽ एकटा प्रजातिके लेल एहन मोहिनी रूप कहियो धऽ कऽ ककरो ककरो मोहि लेब, आ कहियो जे छै से कोनो रूप धऽ कऽ ककरो नरसिंह बनि कऽ छाती फाड़ि देब। एते बहुरूपिया रूप धेने आँय, मोहिनी रूप धऽ कऽ सबके देवता सबके अमृत बाँटि देब, आ उम्हर सबके विष बाँटि देब, एहन विषकन्याके पेश कऽ देब। कोनो देवता नहि श्रेष्ठ छथि, की कहब? की महेश, शिव, शंकर? हौ, हुनका सन तऽ बौरहबा दुनिआँमे केओ अछिए नहि। एहो एहन ओढ़र ओघर रूप हँ, जखन तखन जे छै से दिग नङ्गटे घुमैत रहब, भूत प्रेत सङ्गे रहब, मसानमे रहब, आ हुनका एक रत्ती जे छै से एहन बतङ्ग सुरङ्ग आदमी जे ससुर हुनका यज्ञमे आमन्त्रित नहि केलखिन तऽ नहि एके बेर जे छै से ओकरा गर्दने काटि देलखिन। त्रिपुरासुर सङ्गे जखन हुनका ई गति भेलनि तऽ खसलथि, तऽ तहन फेर जे छै से दुर्गा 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 सब कऽ कऽ दुर्गा आबत, दुर्गा बचाबत, तू महादेवके कहै छह। हो, हुनकर बियाहमे आइ तक सुनने छलह क्या जे बापक बियाहमे बेटाके सबसँ पहिले पूजा हेतै? गणेशके पूजा तऽ ओ तऽ होइ छै। हँ, तऽ सएह नहि बुझल ने जे बापक बियाहमे सबसँ पहिले गणेशके पूजा कयल गेलै। आ ओ गणपति कहल जाइ छै गणके देवता, विघ्नक देवता, विघ्ननाशक। अपने जे छै से एक बेर दाँतके तोड़ि देलकनि एकटा, हँ, एकटा गर्दन जे शनिके प्रकोप भेलनि तऽ गर्दन टूटि गेलनि, आ एहन आदमी दोसरके की विघ्ननाश करथिन? सत्य पूछऽ तऽ कहै छै जे दुर्जनम प्रथम वंदित, दुर्जनके लोक पहिले हाथ जोड़ि लैए। कहै छै जे हाथ मुँह धोअसँ पहिले शौच लोक करैए, तहन पैर धोइए, तकर बाद हाथ मुँह धोइए। ताहि दुआरे गणपतिके सबसँ पहिले लोक पूजा कऽ दै छनि जे ओ नहि विघ्न करता, ओ विघ्न नाशक। अच्छा, की कहै छै ने कि एकर माने जे शक्ति जे छै देवतामे नहि छनि, देवीमे छनि ने? हँ, देवीएमे छनि। आब ओ देवीएके जब बात करब, कहै छै मैल हट तो गणेश जीके जन्मा देलखिन। हँ, इएह सब चीज जखन कोनो चीज भऽ जाइ छै ने तऽ लोक ओकर जे छै से अपन एकटा रेशनलाइजेशन कहै छै, संयुक्तिकरण किछु दऽ कऽ आ किछु पुष्टि कऽ लेलक लिखैवला, करैवला, धरैवला। ओहि सब विषयपर विशेष नहि जेबऽ। अयो, हमसब तऽ एतेक आस्था रखै छी। देखियौ, बरसी छलैया 5म माहके, ताहिमे केश कटेने छी, पंड तोरा की होइ? ब्राह्मण भोजन कराबऽ पड़ल। केश कटेने तोरा होइ छै कि पाप मुक्त भऽ जेबा, हुनका उद्धार भऽ जेतनि? एखने माथामे ठंडा लगतह, कोनो सर्दी खाँसी पकड़तह, उल्टा तोरा बीमारी इन्फेक्शन भऽ जेतह। एहि सब ढोक ढाड़, ई ढापच आ ई जे छै ढोंग सबसँ बचह। हे, अहाँ सबसँ एगो बात कहै छी, मंथू काका जे कहै छथिन से व्यंग्य छै, हिनकर अपन राय नहि छनि या छनि जे छनि, अहाँ सब अपन विश्वास पर कायम रहू। हे हैया देख लिअ खट्टर ककाक तरंग, प्रोफेसर हरिमोहन झा के लिखल छनि आ ओकरा ओ से ओ खट्टर कका के रूप में हरिमोहन झा जी विभिन्न दर्शन के सबटा श्लोक के माध्यम से एकरा पुष्टि केने छथि। हम नहि किछु कहै छी, हँ हम लेकिन एहने एहने रोचक विषय लऽ कऽ पुनश्च अबैत रहब। यदि अहाँ सब सब्सक्राइब करियौ चैनलके, हँ, आर एकरा देखियौ, लाइक करियौ, सब्सक्राइब करियौ। आर मंथू काका हम अबिते रहब, आओर बाँकी ढेर प्रोग्राम छै जय हिंद मैथिली न्यूज पर, सब देखू, सुनू, समझू, आनंद लियौ। आइके लेल बस एतबे, नमस्कार।